मटकुली बदन। ए मटकुरी बदन, मटकुरिया रे मटकुरिया हे। कथ कथ हो? आर केना के छांटे छी एकर बचलाल के? पथलाल के याद छै कि हमर आयल छी हो, तू बेसी बुझै छ हो। हम ही बेसी बुझै छै, तू कम बुझै छी आ तू बेसी बुझै छी। तब ई हमर आयल नहि छै, ओकर आयल छै, ओहि कथ कथ छै ने हो। आ ई आर ककर भेलै? कतन से तोहर आर भेलो? ई के धरा देलको? बाप बाप कहलको पारे ला? तब कहलकै हमरा बाप अपन आयल छौ, नीक से छाँट यऽ, नीक से माटि दए के बनाबै लए कहलकै। आर जे एहन के कतरल ही आर का तो ही डरल ये गांव में और ले लोग नहीं रहते। सूर बकेल छी जहिना भिड़ा दे छै सूरा तहिना पारे ले भिड़ जाइ छी। एहिना में लड़ाई जे कपाल फोड़ा फोड़ी जे एहिना में कोर्ट कचहरी अदालत पेश करते ने और तोरा बाप सब भेट हेतौ। तब हमरा बाप खा के खोले ला तब नहीं खोलबे हो। तऽ खोले ले कहलकै रे, पारे ले कहलकै कोदारि दे की करबी? आइ छाँट देबी लोग के। तब हम आइ छाँट देबै, देख मिलावट छै हो। पागल धिया पुता नहि छै। हमे जे खराब, ई तू जी खराब। तऽ हम कहलहुँ जे खराब छै, हम अपन आयल नहि छाँटबै। आइ जे छाँटलियै, ई आइ जे छाँटलियै, मनमे नीक लगै छौ? तऽ ई हम बाप अपना पारे ला आबै नहि छौ आ तू दै छी घास कल आधा तार छूटल छौ। पार जे मन होइ छै से कर, हमरे खेत छै, हम तऽ कहि देलियौ। ये तो तऽ मुंह थकुच देतौ। तऽ तू बाप के आलुआ ला हला कल ले आबै छ तू, अगला बाप देखल के छै काम करबै ने। ए हमरा पर बेसी नहि फनक से कहि देलियौ हम। तू तू अपना ओ अगाड़ी से जा ने, हम का काम करबै ने। अगाड़ी से नीक बात कहै छै तऽ अगाड़ी से जा ने। खाली जे माँ खराब करे ले ये तो कने से चुकराल बाल लोग ना थोन खाली हमरा चुकली कथी चुकराल बारे? तू तू तब हमला चिन्ह हो। ले पर तोरा बाप से भेंट करा दे तो बच्चा लाल चिन्ह ने। एक रति के भुटबा मरद आ कतऽ तलिक मुदा लड़ै छै, तू चिन्ह नहि छी तू भुटबा के। जब हम अपना बाप के कहि जाबै ने तब जा कऽ कहाँ से कहाँ से आबै छै थाल के याल के हम मूलिया घुमा देबै, माइले टाले के मोछाइ देबै हम न। खाली हमरा बाप के काम खोल के हम छे काम खोलबै न। बचल। हाँ भैया। ये उखाड़ै छी? हाँ हाँ। जन छै रे? हाँ छे 8 गो जन छै, अभी तक जन नहीं एलै। देखा ना। कोट ना रोपै छी? भैया वही वाला रोपबै साइड वाला में, 5 कट्ठा वाला में। अब देखली है ना खेत में जाके देखली है? खेत कहाँ गेलियै हम अखनी? छोड़ा रजुआ छौ ने? हाँ। आर कत कतैर के देलकौ, आर के ढह नहीं जाइ छौ। हम कहली हमरे मुंह लागल उठले। रजुआ? हाँ। ई तो हर साल हमरा आर के काटि लै छै हन। ए? हमरा कुछो नहि कहै छी। हाँ हाँ सुन ना, लड़ाई नहीं करिया ओकरा बाप से। बरू बाप का कहबी तऽ ठीक है तो सूर बकेल जे सार कदर तदर लगा काटियो देतू। वएह खेत में हम काटि देबै हर साल, उ आर बढ़ेने जाइ छै हमरा खेत तरफ। हमरा एकरा जे हम देखलियै देखा दै हे, छियै। हाँ। हमरा आँखि से लोर खसऽ लगल, आँखि के ढाह नहि आबै छौ ओने। बाप रे, तऽ हर साल ई हमरा खेत दिसन के जो जे देखियौ, बढ़ेने लड़ाई जाइ छै आर नहि काटि करिया रे, काटि कऽ। लड़ाई नहि करिया। खाली दिमाग खराब होला बाप के खोल के हम के काम करबै न। ओ भैया, ई तू की करै छ? आँ? आर के छाटला? तोल यार छाट लियो ले कि हम अपन आर छाट लियो ले। हर साल जब कोदार बाही करे ला आवे छी त ई आर जे छाटै छी कथी लगेल हाथ छी आर की? ए तोल आर छुला हमर आर छियै न ये। तू तो हर साल अपन आर काटि लेलही आ हमरा खेत तरफ बढ़बे जाइ छी खेत क। खेत तू नमहर करै छी आर छाटि छाटि कऽ। तोल खाता से हम नहि ने छाटै छी ले, हम अपन खेत खाता से नहि छाटबै ले। तू अपना खेत तरफ छाटै, हमरा खेत में बढ़ा देलही आ माटि देले है छौ आर कऽ? माटि दै छी कहियो आबि कऽ? तब माटि देबै ने तब। ई की केली तू आर छाटि कऽ? तोरा हम कोदार नहि पारि देबौ खेत में, समझली? तू हर तू साल हमरा तोरा बेसी बुझै छी ले। के बेसी बुझै? तू बेसी बुझै छी। देख की केली दासा आर के देख। तोरा मुड़िया घुमा दो हम देखबी तू ले। मुड़ी हमरा एक लाठी के पीछ की छोड़ा छी, 2 लाठी के बना देबो हम बेसी बुझै छी ले। खराब लोग न छौ। हार के बोल, समझली कि नहीं? बाप सिखा लुकार काटे ला, बाप बाप सिखाबै छौ। तऽ हमर छै तऽ हमर बाप नहि सिखा देतै ले। हाँ? खराब लोग न छौ। बाप तऽ कहियो एबे नहि करै छौ खेत है, पर। लड़ाई नहीं कर, है, लड़ाई नहीं कर। गाम बचल बुझली, अपन खेती बैठा या लड़ाई नहीं कर। नहीं भैया, अगर अते मुड़ी हम उल्टा देबै। देखै छै मुड़ी हमरा उल्टा, खाली तू हमरा झगड़ा लगबै छै। ए, हमरा नहि कर से कहि देलियौ हम। तू चल हमर कोदाल, हमर कोदाल तू कटरा फेकै छी, देखै छी तोरा कपाले हम फोड़ि देबौ हम। हाँ। सुर बकेल छै रे, सुर बकेल छै, ओकरा से लड़ाई आइ तू बजार छाटले। तोरा तोरा तो तू बेसी देखबी तऽ मूल्य घुमा देबो हम खराब छोरा ना तो। मुर्ख ए हां तू मुर्ख बे जे जे रे रे लड़ा नहीं करे रे ए लड़ा नहीं कर काट देता है रे काट देता रे अरे लड़ा नहीं कर ए लड़ा कर ए लड़ा नहीं कर रे ए लड़ा नहीं ए ए लड़ा नहीं कर रे ए लड़ा नहीं कर रे ए ए लड़ा ए ए बता ए छोड़ दे ए ए छोड़ दे ए ए लड़ा नहीं कर ए छोड़ दे रे सूर पकड़ के काट को भाग अरे भाग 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 सब साल हम लोग के आल छाते छे लखले बाप के गधवा के जन्मला छोरा मोटर मुंड बिगाड़ देल के गो साल का तोरा हम काट के फेंक देबो नहीं तो हम बाप के कैला तोरा के लोग। चल ना हम गवाही देबो रे। एकरा दिल्ली हाई कोर्ट तक हम जाइ छी केस लड़बे आइ हम। आ काठमांडुओ में क्या देबी? काठमांडुओ में क्या देबा? आ सुन ले काठमांडू ना। हां। एकरा जे छै ने हां। एहि छोड़ा के पकड़बे के एकरा तोड़बे दिहे। एकरा बापो के नाम देबे एको नाम देबे हमरा बड़ में मारल के हन। एकरा छोटको भाई के नाम दे दे सर के। पूरा खानदाने के नाम दे देबे। हां मुदा लड़ैत लड़ैत बाप से भेंट भए जा रे सर। उनटले कहली त उनटले काटे ले भिरले। ओकरा से कम जमींदार छियै हम। हां कम जमींदार छियै। वएह त कहै छियौ। 10 कट्ठा बेच के ओकरा केसे में हम लड़बे हम। हम गवाही के साथ में छौ टेंशन नहीं ले तू बुझली। हां। हम जाइ छियौ अंगना बुझली आ तू जे छै जन आरू का हाँ। चला के या बुझली। हम त कहलियै एको दू कुदार लगा देत कनि कपार से फोटा देतियै तब ओकरा हम देखा देतियै की होइ छै। बुधियार नहीं छी तू कोदार लगा काट लियो कपार फूट जे दर्द ककरा हेती? दर्दे नहीं तो हो तबे जाके थाना में केस लिखतियै तो बढ़िया केस बन जेतै हाफ मोटर भए जैतियै। तो सर का अपने से प्लेट लगा चीर लिया। तो चलो।